गोर लागै छी पंडीजी। ओ खुश रहियौ जजमान, की हाल चाल छै? ठीक छियै? कहिया एलियै? हँ, भऽ गेलै 3-4 दिन। कहलहुँ कि जे एकटा बात कहैके छलै। हँ कहियौ, की कहैके छलै? ओ कहलहुँ कनि बौआके मूड़न करैके छलै तऽ एकटा दिन ताकि दैतियै नीक सन। हँ रुकि जाउ, देखै छी, एखने देखै छी। इहो सब कहैवला बात भाय, हमर जजमानके तऽ 2 पैसा हमरे नाममे धैत। ई निकलि रहल यऽ अहाँके 24 तारीख, 8 तारीख। देखियौ, 24 के अछि, 8 के एकटा अछि आ 15 के एकटा अछि। 15 वला दिन बड्ड नीक जजमान यऽ, बुझलियै? हम तऽ कहै छी 15 के कऽ लिअ। 15 के ठीक रहतै? अति उत्तम छै महाराज। हँ एकदम, आह बहुत सुन्दर अछि। आ कतेक सालके यऽ? 4 से 5। हँ, बहुत सुन्दर छै। आ सुनू ने हे, हमरा सबके जे छै से कनि ध्यान रखबै। आब 2100 से कम हमरा सबके जे छै से नहि छै। आ धोती कुर्ता आ लोटा थारी ईसब जे छै से बुझले छियै। आब हमरो सबके बहुत महग भऽ गेलै पंडीजी, लेकिन आब तैयो अहाँ सबके तऽ बुझाइए महग नहि हेतै? सब चीज महग भेल जाइ छै जजमान। अहीं सब जे आब आबै छियै तऽ देखै नहि छियै, तर तरकारी सब, सजमनि, आटा, दही, घी, सबटा तऽ महगे ने छै महाराज। पहिले 2 रुपैआमे जे छै से 4टा माचिस आबै सलाइ, आब 1टा आबै छै। तऽ देखबै कनि हमरो सबके।